की रे बौआ सतीश बेदर्दी, ई कथी मने करै छै बैठ के? यौ काका, देखै नहि छियै, बकरी चराबै छियै। बकरी चराबै छियै? तऽ अभीके सरकार जे छै ओ सचके दबा दै छै आ झूठके जे है जीत कऽ दै छै। ताहि दुआरे हिम्मत टूटि चुकल छै। नौकरीमे या रोजगारीमे घूसे तते माँगै छै कि आदमी की नौकरी करतै। ताहि दुआरे देखियौ, हम बकरिए चराबै छियै। तऽ अहाँके सबके ई बकरिए चराबै वाला काम मिलै है आओर कोनो काम नहि मिलै है? तऽ बकरियो पर एकटा गाना लिखल छै। केहन गाना लिखने छियै बौआ, जरा कनि बताउ तऽ। देखियौ, गाना एना छै सुनाउ तऽ लिखल। हमरा। बकरी पर एकटा गाना आबे वाला छै कि कैसन बा जमाना, ई कैसन सरकार हो, मिलत नइखे नौकरी, सब बारे बेरोजगार हो, 40 के उम्र भइल अगुओ नया बता, अरे हौ देखो बीए क के बकरी चरावता। गाना नहि सुनने छियै? हँ, सुनने एहन छियै एहन बौआ। सरकार।